गेलै, लेकिन मोन नहि लगै छै। बर्तन माजऽके छै, बादमे मजबै, मोन नहि लगै छै। बाप रे, कोनो एहन दिन नहि छै जे टोल पड़ोसमे ककरोसँ हमरा मुँहा मुँही नहि भऽ जाइ। कोनो धोछीसँ हमरा देखऽ चाहैए जे देखऽ नहि चाही। एक मोटा बर्तन छै, असगर हमरा मोन नहि लगै। छोड़ दै छी, बादमे मनबै। जाइ छी टोल पड़ोससँ घूम घूमके अबै छी, तकरा बाद अपना घरके काज छी, जहन मन होतै तहन करबै आ जखन मन होतै तहन छोड़ देबै। अबै छी। झपने झपने खाली काठी। कतऽ जाय गेलै? केओ नहि भेटै छै। कतऽ जाय गेलै से एगो नहि केओ करै छै। गे माय, गे माय, गे केना हम असगर की करैत रहब? काकी, आउ आउ आउ। गोर लगै छियै। आबि गेलहुँ, खूब जुड़ रहू। बैसू बैसू। की हाल कतऽ जाइ समाचार? छलहुँ? ठीक छै। कतऽ जाइ छलहुँ? कतौ निकालिए, गाँव वाली काकी से मिल लै छी, भेंट कऽ लै छी। की बात? कोनो खास बात? ना, बात किछो नहि। ई तऽ उसने चाउर लगै छै। हँ। काकी। माछ भात बनेबै, आबि कऽ खा लेब। हँ। हँ। बाप रे, माछे भात वएह करथिन ना? शंभू दऽ गेलैया माछ। हँ। हँ। ए, बड़ सुन्दर माछ छै बाम। एक दिन झींगा हमरो 1 किलो देने रहे। हँ। हमर घर वाला रहथिन तही। तऽ वएह बामी माछ। पुतोह सब एतऽ नहि है? नहि, केओ नहि छै। ए, की करबै तऽ? असगरे बनबै छी, असगरे खूब खाइ छी। हँ। हँ। आ बूढ़ा कतऽ छथिन? बूढ़ा दरवाजा पर सुतल छै। दियौ बिल्टुआ दाही सब कतौ नैहर रहो, हम तऽ अपन खाइ छी पियै छी दुनू प्राणी। हँ, तऽ की? से रहै छी। बिल्टुनिया सब आइ काल्हि रहऽ लए लेकिन चाहै टोल छै। पड़ोस में अहाँ के नाम बाजल यऽ। हँ, कथी? की कथी के मतलब नीक लोग छियै ताहि लेल तें गावाली दुआरे काकी। तें पुतहु नहि हमरा लग बसऽ चाहै छै बिल्टुआ। देखियौ, आ पुतोहे में गलती होतै तऽ अहाँ की कऽ सकै की छी? करबै? हँ, की? हँ। लेकिन जानै छी, भोरे भोर से अहाँ चलते हम एगो से झगड़ा कऽ लेली। कथी लए? की भेलैया? काकी, हम्म। हिनका बारे में जे कोनो टोल पड़ोस में बजै छी तऽ हम ओकरा से लड़ि जाइ छी। से कथी लए? ओतबे नहि, मोटका मुरई जकाँ पट से घेर लऽ के तोड़ देबै। हमरा डरे कोनो बजै छै टोल पड़ोस में, हिनका तऽ बुझल छै। लेकिन हमर शिकायत करै छै? हँ। बाप रे, कोन शिकायत करै छलै ये? की कहै छलै रामचंद्रा, जेकरा देखऽ अपने तऽ, 72 ई गो लगाना छै। हमरे कलंक दै ला पहिले गेलै, काकी हमरे सुनथुन ने। नचाबै की ला। की कहै छलै ने, एहन तऽ छी जे दुनू पुतोह के नटुआ जकाँ नचेने छी। हँ, असगर बुढ़िया करै छै, खाइ छी आ पड़ल रहै छै। आ बुढ़वा तऽ अन्हरे छी। हँ, ओकरा दूध रोटी भुजिया धऽ दै छै। अपने माछे भात मौसे भात खाइत रहै छै। हमरा बुरा लागल। हमरा सास ससुर नहि छै, एकर की मतलब काकी? की? हँ, सही बुरा तऽ बात। ककरो लगतै। ककरो लागि सकै छै हुनकर आ शिकायत। ओतबे नहि काकी, गारि बढ़ऽ लगलै ने हिनका। हम मना नहि कहियथिन। नहि। हमरा बर्दाश्त नहि भेल काकी, तऽ हम खूब लड़ली सरदुआ से। तैं ओ हमरा आबै छलै चढ़बै ला, तोहर पुतहु तोहर बड़ नीक छौ, तू यहाँ बदमाश छै, तोहर पुतहु तैं भागि गेलौ। ए? आ हमरे से लऽ लऽ कऽ खाइ बिल्टुआ, हमरे घर में आगि हमरा लगबैया। कहैया, हमरा कहैया आँय? कि गाँव वाली जब तक जिंदा रहती तब तक ओकर पुतोह बच सकै छै दुनू। आ सौंसे गाँव में हमरा नचेने फिरैया। कहै छै अपन बिल्टुआ आबे तऽ पाइ मांगला, दारू पियब, तारी पियब, माछ बिल्टुआ के मुड़ी पकड़ के तोड़ि देब। अपन बकरी बोतो लेके भाग गेलै चल, तऽ हम कोई नहीं कमा जानै कमा के छै। देने छी। कोई नहीं जानै छै। बिट्टुए के मारवन बाढ़न से मुझौ से के सुगरहे के हम बाढ़न से झटिया देबन सतवरना बाढ़न। कि हम गोर लगै छी, हमर नाम नहि हम अहाँके नाम किया कहबै? अहाँ हमरा नीक कहै तऽ ओकरा हम देबै कहला। नहि तऽ अहुना बिना- सतवरना बाढ़न से झटबन, झबा के झबा जाइ छै। तारी पियला हमरे शिकायत करल है। हम झाँटि देबनि हुनका, झाँटिए देबनि। आबै छथि, माछ भात खाइ छथि, कतबी करै छथि, जाइ छथि हमर शिकायत करऽ लए, हम झटिया कऽ सोझ कऽ देबनि। ओहने ओहने लोगे छी उ बाहर हाँ। ने चप्पल जूता के माला पहिरब। घर घर चटने फिरैया, शिकायत करैया हमरे। हम अंगना तें घर में हमरा पुतहु सबके उड़ारि देलक। हाँ। वएह उड़ारलक। हम अपना अंगना घर में टॉपर दै छी बुहक पोता के। झरकौआ मुँह लगौना कर लगौना हमरा पुतहु। बिलाइयो हमरा अंगना घर में हुलकी कहू पारै छी तऽ। काकी। सूप तऽ हमरा लऽ कऽ से ठका इजाजत देबनि लेके। हुनका मुँह हे काकी, लेकिन अहाँके हमरे क्रिया है काकी, हमर नाम नहीं बताब बजियौ। तऽ हमर नाम नहीं बजियौ। नहि, तोहर नाम हम क्या कहबै बेटा गै? हम तऽ ओकरा झटिएबै, बारहन से मारबै हमर किया। जाइ छी बर्तन माजऽ। बिल्टुआ के जाओ। लेकिन हमर नाम नहीं बजियौ। नहि बेटा, नहि कहबै। हम तऽ ओकरा बारहन से झटबै बिल्टुआ। गोर लगै छी। मुँह के गोर लगै छी। नहि के चाउर बुझाइ। ओ हमरे अबै आगि लगबै ला घर में, ओकरा तऽ हम झटिया देबै। हमरा दुनू पुतहु के उड़ारि देलक बिल्टुआ। जाइ छियै ने हम कोढ़िए के कहै ला, सुग रहे के, सुग रहे। हमरा घर में जे आगि लगबै छै, हमरा दुनू पुतहु के सिखा सिखा के उड़ारि देलक। आब अबिहे तऽ माछ भात खाइ ला, आब हम झटिया देबनि। बाप जँ टोला मोहल्लामे एक बेर हमर लगायल झगड़ा नहि भेल तऽ हमरा पेटके भात आ बैगन मुरैके तरकारी नहि पचैत रहैए। बुढ़िया गाँववालीके तऽ चुस्किया देलियै ओहि दिन, ओकरासँ रहियै लड़ैले। आइ जाइ छी रामचन्द्रा से लड़ा लै छी। ई बहक पोता बड़ा रहैए हमरा पकन खल मौगी तऽ गिरथाइन बनल। रुक तू आइ। हई बड़ी घर के बाबू बिगड़ल बुझाली साइकिल वाली, सटा के देह में जाली साइकिल वाली। छोरा सब साइकिल लल जाए है, सब तोड़ तार के रख देने है। देखे छ, एको भीम तीम के नहीं सही से। ये रामचंद्र बुआ। हाँ बाजी। की हाल खबर छी? ठीक है, ठीक। आ ठीक है। की की करै छी? ये छोरा सब साइकिल लऽ गेल हन, तोड़ तार के धऽ देलक हन। देखै नहि छौ? जाइ छलियै हमरा से तऽ काली कनि भेंट कऽ लै छियै। अच्छा, बैठा ना तऽ। बैठिए। यो है प्रिया भौजी, बैठा ना। तू ही तो एगो भौजी छ हम। हाँ हाँ, से तऽ देखू, अहाँके हमर तऽ सब दिन से बनल छै, सेहा तऽ सबके देखल नहि जाइ छै। हाँ, हाँ। धोछा धोछी सबके, बाप रे, नया साइकिल बुझाइ छै। हाँ, लेवे के लिए हन। आ कनिया? कनिया नैहरा चलि गेल। ए, किछो छलैया की ओतऽ? हाँ, ओकरा भतीजा के छठियार छलै। ओ। हमरो कहलकै छल तऽ हम नहि गेलियै। हम कहलियै मछली भात खियतै, हम खाइ नहि छी बाबाजी आदमी। ए। ओहि लऽ कऽ। तैयो जायके चाही की, सब किछु के व्यवस्था रहल होतै ना। आर सब बढ़िया भौजी? ठीके छी, लेकिन अपन टोल पड़ोस कहियो नहि सुधरा वाला। की भेलै? फिर कुछ भेलै हन की? ई कहियो जे कहिया की नहि होइ छै। की भेलै? ए, सुन, साइकिल तऽ पोछबे करब। कहलिया की अहाँ से जे अपना अपन रामचंद्रा बउआ से आइ तक ले टोल पड़ोस में कोनो धोछा धोछी के देखल गेलै या? नहीं नहीं। हाँ? ई बात तऽ है। से ने पैसा ले, उधार ले, खान ले, पियन ले, सब किछ ले। हाँ, वएह नहीं देखल जाइ छै। गाँव वाली बुढ़िया काल हमरा कहैया, हाथ से जबैत रही तऽ हमरा कहैया कि एती अहाँके फदका। के, ओ बुढ़िया? हाँ, अपन तऽ पुतोह के बासे नहीं भेलै, दू दू टा के रे मुँह लुरनी करती तऽ एकोटा तऽ बचतियौ। ई तऽ तू बुझते छौ ने। हाँ। भौजी। ए आदिया की कहे, बाप रे बा, मौगी के फाटल नुआ दै छी आ कहतौ हम बड़का कमाए वाला छी, कोठा के घर बनबै। आ देखियौ ने, मरैया में दिन गुजरै छै। कहत हम लोग के पंचायती करऽ जाइ छी आ अपना घर में जा कहै छी बकरी बोतल लेके भाग ओकर जाइ छै। अपन पुतहु जे तू मुंगरी मरलकै तखनी नहि। सुनू ने, एहन एहन गारि पढ़ै छलहुँ उ, एहन एहन गारि जे हमरा बुझाय कि हड्डी मांस रहत आ हड्डी अङर के खस पड़त तेना। लेकिन हम तऽ लड़ऽ लगली, जहिना अहाँके बारेमे शुरू कयलक तहिना हम लड़ऽ लगली। मोन तऽ भेल कि बुढ़िया के कि चैत बैसाख में जे खीरा फड़ै छै ओहने धरती आ घेट तोड़ देती पट से। वही में है झगड़ लगान बुढ़िया। ए, हम रहती अहाँके जगह, अहाँ रहती हमरा लग जे बजने हमरा बारे में, ओकरा तऽ टांग धऽ के चीर देने रहती। वही छी जे हम कहू अयली अहाँके, लेकिन एहन एहन के छोड़ा वाला नहीं रहै छी बौआ। तो बुढ़िया के जाइ छियै, बुझलू ने? हम की करबै से हम ही बुझै छियै। हमर नाम नहि कहब हमर। हम तोहर क्रिया भौजी, तोहर नाम केना कहि बाप रे देबै? से तऽ हमर विश्वास यऽ हमरा कि हमर नाम। लेकिन हम छोड़े वाला नहि छियै। के कहैया जानू छोड़ला? ना। हम तऽ अपने चाहै छी कि बुढ़िया के नीक जकाँ कोनो सस्ता, लेकिन हमर नाम नहि बाजै, हमर नाम नहि बाजै। तोहर नाम नहि कहू, तोहर क्रिया खाइ छियौ, तोरा मजाक बुझाय। ठीके छै, जाइ छी घर की। हाँ, आ हम देखू ने ओकरा हम की करै छियै बुढ़िया के। देखियौ, अरे टोल पड़ोस में छी तऽ शिकायत बतियाए के कोन जरूरी? आई रामचंद्रा एहन छी, रामचंद्रा ओहन छी, आ फल्ला के भैंसी चोरा के लऽ अलै, फल्ला के बकरी चोरा के लऽ अलै, उ देखऽ गेल। देखा तऽ हम केकर भैंसी चोरैली? तोरा कहै छलौ ई बात? हाँ, हमरा। बाप रे बाप, देखियौ भाई की काल करै खन छै हाथ ओकरा। से अबैत रही तऽ रास्ता में घेर के हमरा ई बात सब गाँव वाली बुढ़िया हमरा कहैत रही, एते खिस्सा। धरबै झोटा, चाइरे पटका तऽ मारबै जेना पुतहु मरलकै। देखू। बस तेनते जे देबै। करऽ के है से करू रामचंद्र बुआ, लेकिन हमर नाम से नहि कहबो तोहर नाम। कतला डर होइए तोरा? ठीक छै बौआ, हम जाइ छी की। ठीक है, जान आ बुढ़िया के हमहूँ सिर्फ देखा दै छियै ना। झगड़ा लगबे हमरा जे बोलू एना केलकै ओना, ओकरा तऽ आइ देह के हम जाइ छियै बढ़िया से फाड़ि देबै हम। मोर किया हमर बुचिया से शिकायत खर्चा करे ये। गेल रे? आगे? तू हमर शिकायत कथी तू हमर केले रे? शिकायत कथी हम करे ककरा लग छलियै? केलियौ शिकायत? तू हमर केले रे भस्मा आ सुगरा। तू नहि करले हन नहि, हम शिकायत? ककरा लग केलियौ हन शिकायत? हमर बोलो, शिकायत तू केले हमर हन, बहू ने? भाग गेलै तऽ एना भेलै ओना हम भेलै। नहि केलियौ हन ककरो तऽ लग के शिकायत। केलकै हन? तू केलही हन हमर तू करले शिकायत। हन। उल्टे हमरा से पाइयो लड़ै छलै कर लगाना मुझौ। तब ने बेपुतहु मरलकौ तीन आ तोहर मुंगी। पुतहु जे बहू जे भागि गेलौ हाँ। ना बहुतो बाबा हाँ, तू ही देखे गेली रहे। आ हमरा पुतहु के तू हाँ, तू भगा झगड़ा देलह। के लगबे वाला हम हमरा? तू झगड़ा लगेला, हम नहीं लगेलियो हन झगड़ा रे कर जे लगाना। बोलू, पैसा लऽ ले है, ई लऽ ले है, तोहर पाइ लऽ ले मुड़ी छियौ मत तोहर चल कर्जा बैठा खाइ छियौ बैठा हम तोहर झगड़ा लगे आँय? अरे के कहल करो भस्मा तोरा के कहल कहो? तोरा के कहल को जे हमर नाम हमरा ते कहलक। हम किया तोहर शिकायत करबो तू हमर के मर्दावा के तो बोल ना के कहल को तोरा? हम किया कहबो तोरा के कहल हमरा ललिया भौजी तो कहल जे कहल को चकरा लग चल जे कि शिकायत केलको हम नहीं कहलियो तो कोनो शिकायत तऽ तोरा के कहल को से? हमरो कोई कहबे केलक हम नहीं जानै छियै ओकर नाम हमरा ललिया भौजी हम कहल। नहीं जानै तऽ चल छियै ओकरा ओकर से नाम। बात चल, कर चल, तऽ चल। चल कहाँ गेल भौजी रे कत्ता गेलही गे कत्ता भौजी। बना गे गे भगा गे भगला किया एने गे एमहर आब। अगर हमर आवे ना गे गे एने आब ना हे हमार याद हम घोघे निकाल के एने। हे निकालबा के घर में घुसियो निकाले भने तो हम निकाल देबो तऽ छोट पकड़ के घिसिया देबो आइ जा, जाइयो। आइ हम देखा दै छियै ने की होइ छै बापक घर केहन होइ छै कते गाड़ी देलक है हमरा हैं तू ही ना कहला चल हम कहिया कहलिए अहाँके आ ओहि दिन जे हम साइकिल ठीक करैत रहे तऽ के कहलकै रे कते झूठ बजै छी अहाँ बे हम झूठ बोलै छी तोरा कहलकौ ना आ हमरो इएह कहै लए शिकायत जे रामचंद्र आइ तऽ शिकायत आब की करियौ हम ही झूठ थकमा देलक ई झगड़ा लगा लगा के छोड़ दे जा दे। मरे दे केकना नहि करती तऽ आइ खतम कऽ दैत हमरा आइ से कान पकड़ै छी ककरो झगड़ा नहि लगबै रामचंद्र ई बुढ़िया तते तामस में आयल चलैया जाय तऽ हमरा ई चैला जकाँ चीर दीत ओ तऽ लाते खूरे करे लागल मारे लागल तऽ की कैलियै खखना काट देलियै जहिना धमकी सधली कि चलि गेलै लेकिन तैयो बुझाइया 50 लाख से ऊपरे मारले है बाप रे जे गलती हम कैली से अहाँ सब नहि करब झगड़ा नहि लगायब बाप रे बाप जाइ छी करुआ तेल हींग ढके अपने से मालिश करब। यो रुकू रुकू वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार।